ओकरा फोन करके बोला लै छी आ तब जम्मे बात कहि दै छी। हाँ हेलो। हेलो। हाँ कतऽ छी अहाँ? हम घरे छी बैसल। घरे छियै? हाँ। ओ जंगल लग आउ ने कनी, भीस के गाछी गाछी है ने, जंगल जी के लग उएह जे आउ ने, हम ओतऽ वेट करै छी अहाँके। ल ठीक है, हम 5 मिनट में आबि जायब। हेतै कनी जल्दी आबि की, बहुते जरूरी काम है। ल ल ल, होते होते। लो हेतै। आब तऽ अबै है, ओकरा कहबो करबै तऽ कोन मुँह से कहबै, फेरो कथी सोचतै। पहिले आबऽ दै छै तब जमे बात कहि दै छै। कते लेट भऽ गेलै, कहाँ एलै अभी तलिक? चलि एलियै? हाँ। ई अहाँ हमरा प्रपोज करैत कला देने छलियै ने फूल? हाँ। लऽ लू अहाँ अपन फूल। लगे आब एकर काम नहीं है हमरा। तऽ कैला हमरा अहाँ धोखा दऽ देली गरीब जान के? हम अहाँके धोखा नहि देली। आब हमर मम्मी पापा कहऽ लगलै कि तू एते नीक के जिंदगी जियै छी, जे कहै छी से पूरा करै छियौ। तऽ हम अहाँ बिना केना जीबी से सोचू तऽ अहाँ। हम आब केना के जीबी? हम अहाँ से एते प्यार करै छलियै, एते अहाँ पर विश्वास केने छलियै, अहाँ हमरा छोड़ि के आब दोसर शादी कऽ लेली हैं। हमहूँ तऽ अहाँ जने प्यार करै छली, लेकिन आब हमरो तऽ हम जेहन लाइफ चाहै छी तेहन लाइफ तऽ हमरो कथी होइके हम चाही अहाँके ने। खुश नहि राख सकती? गरीब छी तऽ कथी हम अहाँके कमा के नहि खिया सकती? आब ओहिमे तऽ हमरे मात्रे बात नहि रहलै, हमर मम्मियो पापाके बात रहै ने। देखू, अहाँ हमरा धोखा दऽ देली, लेकिन अहाँके बहुत पाप लागत, बुझली? हम केना कऽ के जीबी से अहाँ कनिको सोचि के कनिको सोचलियै हमरा बारेमे? कनिको कहू तऽ, अहीं कहू, आ हमरा जगह पर अहाँ रहिती तऽ अहाँ की करिती से कहू। हम बहुते सोचलियै, अहूँके बात सोचलियै, हम अपन मम्मी पापाके बात सोचलियै लास्टमे, लेकिन हम जेहन मतारि बाप सोच रखे ने उएह तऽ उहे सोचमे मत चलैके कनि चाही। कम तऽ अगाड़िए कहती ने कि हम अपना मम्मी पापाके मतलब बात से चलऽ वाला छी, तऽ एना हम अहाँ से तऽ बात प्यार नहि करती, बुझली ने? भूल तऽ ककरो बुते भऽ जाइ है ने। चलू ठीके है, हम आब जिय सकब नहि जिय सकब ओ तऽ हमरा केना करके जियब हम आब हम अपने सोचै छी, बुझली? ककरो भी ब्रेकअप होय तऽ कनि दिन नहि सके है जियला, तकर बाद तऽ आदत पड़िए जाइ है। नमस्ते, हम एलिसा बस्नेत। अहाँ आओरके ई वीडियो केहन लागल? उम्मीद करै छी कि नीके लागल। यदि नीक लागल हैत तऽ लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब कऽ दिअ और साथेमे ओ घंटी बटन सेहो दबा दिअ ताकि हमरा आओरके कॉमेडी वीडियो और अहाँ लग सबसे पहिला पहुँच जाए। धन्यवाद।